हँ, तऽ इएह छै, 3.5 कट्ठा लागल छै। से तऽ हम की कहै छी, लागल छै, सब काटि लेलियै। देखियौ ने, बचि जाइ छै। की करतै? हैया देखबे केलखिन हन तांत्रिक जी सब, सब छै। तब हम कहै छियै, हमर क्षति भए जाय। एखनो काटि कऽ एकरा फड़ तऽ तोरा 26 तारीख तक फेर कहै छै झाट पानि लगतै 26 तारीख तक। मेघ एखनो बोलै छै। 26 तारीख तक इंटरनेटो पर देलकै हँ जो 45 किलोमीटर प्रति घंटाके रफ्तारसँ। देखियौ हे, ओहि मकइके डोगमे देखियौ, 2 बीघा ओनाहिते लागल छै आ सब एहने एहने करम खटू सब जे छै, तकरे सबके आब लागल छै। छैहे कि जे गिरहस्थ रहै सब, सबटा निकालि देलकै। 2 आना, 1 आना आब लागल छै कतौ। बुझियौ, 12 आना करि गेलै मास्टर साहब, 4 आना आदमी रहि गेलै। 4 आना नहि, आब कमे रहि गेलै। हँ, तऽ बाँस एहिठुमा से देखऽ कतेक हँ, ओहिमे तोरा एकर दुइए गोटाके लागल छै। चारि, तीने, चारि। हेबे देखियौ, राम बहादुर के मकइमे 1 बीघा लागल छै। अपने अपने नहि केने छै मास्टर वाला। हेबे देखै छियै सामनेमे। कहैत रहै, कहैत रहै 1.5 बीघा। तऽ कहै छियै, बहुत आदमी फसल छै। एगो हमही नहि ने फसल छी, हमरा सन सन बहुत छै। हेबे देखियौ, 3 बेर जमा केलकै। सब केलक हन पैसाके दुआरे। 600 रुपया तोरा लगितो रहे। 600 रुपया नहि है, देखियौ। घरमे तू अपन निश्चिंत भेल पैसा दैत रहे। से हम सोचलियै सबसँ पहिले हम कए लेतियै, बुझियौ। पैसे के दुआरे ई सब केलकै। नहि नहि। तोरो बटेदार पैसाके केलको। दुआरे। हँ, पैसा के दुआरे केलकै जे पैसा लागि जाए तो अपने से काटब तऽ कोई ना है। जैसे चौबे गया छबे होने के लिए, तो दुबे होकर के आ गया से पैर छै। ये अपन बुधियारी तऽ अपन बुधियारी लोकके काज नहि ने दै छै एहिमे। तऽ रबीमे तऽ छै जे लोक तड़फड़ के अपन निकालल, पैसो तैसो किछु लागि गेल तऽ अपन आब कटनी तटनीके भरोसे लोक रहै छै। छैहे, पैसा लागि जैते रहे तऽ अन्न समटा जेतै। समझा जेतै। आ एखन अन्न जुड़ल अन्न। डैमेजो नहि हेतै, दोनो डैमेज हेतै। दर्द जरियो जेतै, दर्दनाइयो कम भए जेतै। पानि लागि गेलै ने। हर चीजके भए गेलै, हर चीज हल्लुक भए गेलै। कतेक तू लाभ सोचलहक से तऽ तू घाटामे चलि गेलै, नहि रे?